आबै छी, हम घर से निकलबे कैलियै। सुनथिन ना काकी, एगो चाँप ले लेथिन, जा कथी कहै छै, पिन साड़ी में लगा ले। हाँ, नहीं छै, दुइयो गो छलै। ठीक है, आबत आबत टेम्पू से चलब। ठीक छै, सुन ना। कहाँ जाके तैयारी है गे? अथी कहलियै। कहाँ जाके तैयारी है? जाइ छै कनी बाजार, लाल काकी सब जाइ छै, कनी 200 रुपया दियौ ना। गे तू बताय भऽ गेल हन आँय? एतऽ काम काज ठीक से लगै नहि देखै छियै, घुमि कऽ एलियै हन बाजार से। ये कहिया हमरा बलेसर खरीदने रहियै दुर्गे पूजा में ना, एकेटा पेन्है छलै, टूटि गेलै ओकर फीता। आँय, आ एकटा कथी कहै छै, कहू, साफ सट कहै छै, सेहो लेबै। बाप रे, खाली अपने फैशन में तोर ऊपर भेल सके हैं। हम सब चप्पले ओने खरीद ली यहाँ, आ देख तऽ कपड़ा केहन गंदा मंदा पहिरने छी। आइयो तऽ पैसा नहि देबै? पैसा हमरा पास दोसर नहीं है। मर्दाबा के देखै छियै कते रहै छै, बहू के पेन भरबैत रहै छै, आ यहाँ से 200 रुपया मांगै छै तऽ अहाँके 200 रुपया नहि जुड़ैया। जखनी तखनी तू पाइए पाइ कहैत रहै छै, ए तऽ पाइए गोदाम है गे हैं? केना घर चलबै छी से हमही जानै छी। हाँ, कथी केना चलबै छियै? 200 रुपया मांगै छी तऽ अहाँके 200 रुपया देल नहि पार लगैया। कहाँ से तऽ 200 रुपया तोरा दियौ? कहाँ से कमाइ छी नहि से? कमाइ कहाँ नहि से अबै छै? छियै। कहाँ तुम देखै छियै? देखै छियै अहाँ अपना भौजाई के कते भाई पेनबै ओढ़बैया? आँय, अहाँ गेल छलियै 200 रुपया नहि कामे जुड़ैया। पर ना लगी, घुमि कऽ एलियै, काज नहि भेलै। नहि होइ छै काज कहाँ दे। जखनी तखनी बनि ठनि कऽ चलि जाइ छै बाजार घुमै लए, दिल दौड़ करै लए। नहि, नहि जाइए हम, नहि कुछ आनि देतै तऽ एकरा की जरन डहिया दै छै। जितने पाइ रहे ना उतने छहर महर करी। कहियो जुड़ल अहाँके कुछो एकोटा रुपया देलियै? आ कहियो अपने हाथ से कुछो खरीद के हमरा देलियै कि ले हौ कि ना हो, एक बार पूछलियै? घर वाला है तऽ मजदूरी करे है आ तू जे मजदूरी करै छै घर वाला, मजदूरी करै छै तऽ तीनों मजदूरी पाल के झाड़े शौक के नहि सोच रहै। रहले हन। मजदूरी साय के शौक नहि रहै छै बहू के पेन्हावे ओढ़ावे। जे तऽ ई अपने पेरला ओढ़ला से होतौ कि घर वाला के सोचबी? कथी घर वाला के सोची? हम केना रहै छियै, केना केना के हम कपड़ा पहिनैत रहै छी, ते से हमही जानै छी। एगो पहिन के 6 महीना से हम चलबै खाली छलियै। पाइ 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 पाइ, जब देखू तबे खाली पाइए पाइ कहैत रहैया। फीता टूटल ओहि हम 200 रुपैआ दिए। हाँ, जाओ जाओ, कहाँ जाए वाला छलियै? जाओ, ज्यादा बहस नहीं करू, हम नहीं जाए। पहला जरन डाही आवे लागल। कहै छियौ तऽ तोरा एना तऽ जोर पकड़ि लइहौ, कोनो बात कहै छियौ तऽ। कथी ला नहीं पकड़ लेतै? कहियो अहाँके शख नहीं लागल कि पेन्हबै ओढ़बै घरवाली के? तऽ जाओ ना, तऽ जाए वाला छलियै तऽ जाओ ना, कला मुँह तकै छियै? जे तोरा साड़ी नहीं हौ, कपड़ा नहीं हौ, ई सिंगार पेटा केना से आबै हौ? वो तऽ हमर माय है धन के, जे हमरा दैया तऽ पेन्है छी, नहीं तऽ तू एकोटा तऽ कुछो देबे नहीं कैला। खाली माय बाप के तू गुणगान करैत रह। नहीं। आ से तोरा हिनकर कुछो करियै। नहीं हौ। हिनकर करियै जे हमरा साय बन रात दिन के थकन छी कमा के चक्कर में, आ तैयो नाम जस नहीं है। लियौ ना, मन जुड़ायल नहीं गेली तऽ लिउ बैठू, मन जुड़ायल नहीं अहाँके। घर घर मत घर में काई कटक काई कटक, ठीक से जे है दू रोटी नीक से हमरा खा नहीं दे है ई। जखनी मन तखनी तंटा खड़ा कऽ दै है, आ मोबाइल जोरे में रखने रहे है। चार बेर के खड़ी नहीं रह बतिया है, माय से तऽ बहिन से तऽ बाबू से। नहीं, नहीं बतियै। रह घर में, जाइ छी अपन काज उज करै ला कि तो हम मुँह देखियौ तोरा हम खूबसूरती के देख कऽ गेलियौ। पेन्हे सामान जब खूबसूरती छियै, शौख लागले रहता कहियो कि खूबसूरती छियै, कहाँ दैये पेन्हे ओढ़ला दै छै धन के तऽ माय पर आ हमर भाई भौजा भेज दैये तै पर। केहन भऽ गेलै हमर घरवाला? कोनो शौख हमर घरवाला से हमरा पूरा नहि भेलै। एहिसँ बढ़िआँ तऽ हमरा मंगला रहै, कुछो कहै छलियै तऽ हमरा आनि दै छै। रुक, हम फोन धरा कऽ देखै छियै, अभियो छाड़ा राजी भऽ जेतै तऽ एकरा हम छोड़ि देबै। की बुझाइ छै, कते दिन हम दुख काटबै? अभी राजी भऽ गेलै तऽ हम एकरा छोड़ि देबै। हेलो। हाँ, हेलो। हाँ, मंगला छै? हाँ, के? दूर, तू भूल गेले? एक तऽ हमर साई ओहन भऽ गेलै, तू सब एहने भऽ गेले। बुधनी गे? हाँ। ए गे, की हाल समाचार हो गे? सुना। हाँ। हमर साई ना कनियो ने हमरा देख चाहैया, बुझले? आइ तक कहै छै एगो सेनु की होइ छै, टुकली की होइ छै, की साई के सुख होइ छै, कहियो हमरा एकरा से सखर मान पूरा नहीं भेल। तू हमरा भूलि गेल होबे, तोरा सैं भऽ गेलो तऽ। नहीं, ऐसा कहीं भेले हो, तोहर मान प्यार अलग छलो, हमर साई के अलग है, कहियो नहीं हम तोरा भूल सकै छियो। कैला सुन। फोन के लिए अचानक बोल ना। सुन ना, बहुत जरूरी काम हो तोरा से। की? जानबे करै छी कि हमरा साई के पास में पैसा बहुत रहै छै, बुझली? लेकिन खर्चा करे नहीं जानतो, तते कंजूस है, तते कंजूस है, की कहियो। आइ पेन ओढ़ कऽ जाइ छलियै बाजार आ घूमि कऽ चलि एलियै। 200 रुपैआके लेल हमर साँय नहि जाय देलक। एना कर ना, बाबा के भेष बना के या एकटा टीवा से पैसा ठके के है, बुझलियै? ई कोन सा नया बात तू हमरा कहि रहल छै? हाँ। ठके में तो हम माहिर छियै। तोरा मालूम हो, लाल किला जे है, दिल्ली के लाल किला, हाँ। वहाँ पर भूजा वाला के ठेला सुधे हम ठेक लेने छलियै, चक्का सुधे। हमरा पता हो तब ना तोरा हम फोन कलियै। तब गेले बाप रे बाप, ई कोन धोथिया निबछानी हमरा घर पर पड़ल है आ नजर दौड़ाबै है से नहीं जाए। कथी भेलै अहाँ के? ये कथी होतै, भैंसी जे गाभीर रहै ने ते बच्चा के सुरै गेलै डाइन जोगिन। गे माय गे, भैंसी एही महीना के बाद बियाह वाला छलैया। वएह तऽ हम कहि रहल छियौ कि 2 महीना के बाद जाय उ बच्चा दऽ दितै, आ से देखी अंदरे अंदरे डनिया जोगनिया ओहि बच्चा के सुरक गेलै। गे माय गे माय, सब तोरा वजह से होई छै, तू खाली काई काई करैत रहै छै। हमरा वजह से होई है? नहीं, तऽ केकरा वजह सब से? तोरा वजह से होई है। हम कथी केलियै एहिमे? खाली तू छल छल करे में लागल रहै छै, अब माल पर ध्यान नहीं दै छै तू। तऽ माल के घास ला कऽ हम लबै छै, कुट्टी काट के हम खिबै छै, अहाँ तऽ दिन भर रहै छी काम पर। तऽ वएह ने कहलियै, माल जाल के के देखतै घर पर? तऽ हम नहि देखै छी। रहै छी तू तऽ तू ना देखबी? नहि, तऽ अहाँ आबै छी काम कऽ के तऽ देखै छियै माल जाल के। सब कैल दाल नाश भऽ गेल। ऐ ई घर में हमरा कंगाल बना के छोड़ दे। कथी फक्कड़ हमरा दै बना छी? देलक। कंगाल बना के धो दै छी? आँय, एकटा तऽ कुछो जुड़ै है ना, कंगाल बना दै। गेलै ने सब मेहनत पानी में गए। हाँ। गेलै ने सब मेहनत। जाय दियौ, गेलै तऽ। ई कोन धोथिया निबठानी सब जे है हमरा घर पर लागल है से खाली नहीं काई जाए। काई कऽ के तू बिसा दै छौ। 100 200 रुपया मंगवा, कुछो मंगवा तऽ नहि। अलाख निरंजन, अलाख निरंजन, अलाख निरंजन, अलाख निरंजन। बाबा प्रणाम बाबा, प्रणाम। सुरकतौ केना ने आँय, महीष के बच्चा के सुरकतौ केना ने? हाँ। केना बोलै तोरा छी? घरे में लोक लागल हो, एकदम क धो के रख देन हो। हाँ बाबा, देखलियै? यह बात है, यह बात है सरकार, कोई हमरा घर पर जे नजर मार रहल है, बुझली? अरे महीष के तऽ बाबा महीष के, हाँ, तोरा बहुओ के अखन तक एक बच्चा नहीं भेलो हन। सही बात कहलियै। बाप रे भाई, ई तऽ जे कुलथनी आइ तक हमरा एगो धिया पुता के जन्म नहीं देलक, लव लागल है जे ओ लड़न में हमरा हो। की गलती है? साइकिल के कनी साइड करू ना, साइकिल के। बाप रे बाप, हमर की गलती है? या सब तोरे गलती है, सब हो तोरे गलती है। बौआ। हाँ। देखही बाबा। हाँ। अहाँ के केना पता भेलै कि हमरा बहू के बच्चा नहीं होई है? अरे सब हमर दिव्य दृष्टि कहि रहल, ऊपर वाला जे है ना हमर गुरु, हाँ, से कहि रहल है। अंतर्यात्मा आत्मा छथिन बाबा। बुझिए बाबा अंतर्यामी है। है चला, तू केला ने बोले छी? बाबा आ, बचते सरकार- तऽ छियै। हाँ। कनिया के तऽ बच्चा नहीं होई है। आ महीषो के सुरक गेलो। हाँ। आँय? आ जब भैंसी हमर गाभिन छलै तकरो बच्चा देख सुर गेलै डाइन जोगिन। आ सब जे नचनी नाच नचा रहलो तोरो घर के, हाँ, उ एकेटा महिला हो। खाली ओकर नाम कहू अहाँ। नाम ओहि केना कहू? धोथिया निबझानी के, ओहि बेटखौकी के, सैया दही के हम नहीं कुछ कऽ देबै तऽ हमर नाम जे है देखी, दोराई देख, घरमा ना। बाबा कल्याण करे है, बाबा नीक काम करे है। अगर ओकर नाम हम बता देबो तऽ तू ओकरा से झगड़ा कऽ लेबी, मारि पीट कऽ लेबी, लड़ाई कऽ लेबी, कबर फोड़ा फोड़ल कऽ कहिया लेबी। ना झगड़ा नहीं करबै। की बुझली? झगड़ा हम नहीं करबै, खाली नाम खोलू ओकर। हमरा ना। दुनू के लऽ के चले के पड़े है। कहियो हमरा ठीक है, मौगी से बात जोड़ियो छथिन पड़ि जेतै, बाबा। कहियो हाँ, तोरो से जोड़ी, कहियो मौगियो से जोड़ी पड़ि जेतै, तैं दुआरे लेकिन जाइत जाइत हम बता देबो। नाम खाली कहू रे। दरभंगा कोर्ट से नहीं होतै तऽ हम पटना वाला कोर्ट में जेबै, पटना नहीं होतै दिल्ली वाला कोर्ट में जेबै, लेकिन केस हम कऽ के छोड़बै ओकरा। नाम कहू, ये नाम नाम कहू केना अहाँ। कहतौ तोरा बाबा? ये छोड़ू ना। हाँ। कहिया ना केना ठीक होतै से खाली कहू ना बाबा के। बाबा। हाँ। अब केना ठीक होतै से यहाँ एहि समस्या के कोनो हल जंगल करियौ उंगल सरकार। देखियौ। चेला। हाँ गुरु। भजन शुरू कर। भजन? हाँ। आगे आगे अहाँ कहियौ। पीछे से तू धेने रही है की? ठीक है बाबा। अरे लाल गोटा हरा गोटा गोटा चमकदार है, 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 मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है, मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है, घर है फूस फास का फिर भी माला माल है, घर है फूस फास का फिर भी माला माल है, घर है फूस फास का फिर भी माला माल है, घर है फूस फास का फिर भी माला गोटा हरा गोटा गोटा चमकदार है। मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है। मुन्नी के किस्मत में दो दो गो लाल है। अरे मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है। मुन्नी के किस्मत में दो दो गो लाल है। मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है। मुन्नी के किस्मत में दो दो गो लाल है। अरे मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है। मुन्नी के किस्मत में दो दो गो लाल है। मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है। मुन्नी के किस्मत में दो दो गो लाल है। ले बाबा। हाँ बच्चा। हमरा 64 अहाँ किया कहलियै? एहि दुआरे कि तोरा सब कुछ रहते हुए भी तू हाँ। कंजूसी करै छी, मक्खी चूसी करै छी। सही बात कहै छियै बाबा। से ठीके तऽ कहै छियै। सही कहै छियै हम जे देखलियै? कम खर्चालू लोक छी, बुझलियै हाँ। कि नहि? जहाँ 2 सेर होतै तहाँ आधे किलो मे निहमे हम चाहै छी। हाँ। से तऽ है छियै हम। देख, हम अपना दिव्य दृष्टि से, ऊपर वाला के महिमा से हाँ। हम दूटा गोली बना लेलियो, बुझली? आइयो। हाँ। अखन तक हमरा बहू के एको गो बच्चा नहि भेलै आ यहाँ कहलियै दू दू गो लाल होतै। हेतै, हेतै। लेट से। उएह अभी तऽ बाबा हेतै। कहि रहल है ना। ई जे गोली अभी मंगेलिए हन ऊपर से, ई हमर जे गुरु है से भेजलकै हन। बुझियौ। ई गोली दूटा, तऽ इहे गोली न देबै तऽ हेतै, दू दूटा लाल होतै जोड़ा। देखलियै? बाबा, यहाँ तऽ अंतर्यामी छी। एकटा गोली जे है, लाल कपड़ा में तो अपना कनिया के बांध दी है बाँह में। बाँहि में? हाँ। हाँ। आ एकटा गोली जे है तो अपना महींस के करिकवा कपड़ा में बांध दिए ओकरा टांग में। ओ, आ ओहिके बाद? ओहिके बाद देखी, 2 महीना बाद तोर महींसो गाभिन भऽ जेतौ, तोर बहुओ गाभिन भऽ जेतौ। बाप रे, ए बाबा, ए ए, दीनानाथ, हे चौठी चान, हमरा पास सहाय रही आ हमरा बाबा दू दू कुछो गो लेबो ललना करै छियै जल्दी गंगा पठा छान। दा। ई तऽ भेलै होतै, लेकिन एकर जे चार्ज है, हमर मालिक जे, हमर गुरु जे है कान, हाँ, हाँ। से जे भेजलकै हन, तऽ फेर ओकर खर्चा न लगतै? आइ सरकार, अहाँके खर्चा हम दिए ला कोनो मना कऽ रहल छी? हाँ। ए? तऽ 1500 रुपया है गोली के खर्चा। चार्ज है गोली के 15। 1500? हाँ। सरकार, 1500 बहुते ज्यादा कहै छियै। नहीं लेबै तऽ कोई बात नहीं, हम सब चलि जाए। चल चला, चल। ए, रुकू रुकू। नहीं, रुकू बाबा। चलू गुरुजी। बाबा रुकू। ए, ए, देबै देबै, लेकिन 1500 बहुते कहै है ने। चल। हमरा चल। कथी चल। कहै चल। चलू छै, गुरुजी। जाउ। चलू। 50 रुपया, 50 रुपया बाबा देबै। अपने देखिए और तोर घर के विनाश भ जेतौ। आ, पूरा देखिए घर उजड़ जेतौ, तू कहीं के नहीं रहबे, तू बर्बाद भ जेबे। चल। सरकार, सरकार। खरी खरी के बिका जेतौ। बिका जेतौ। सरकार- धूर धूर के बिका जेतौ। नहीं, नहीं, सरकार- रोड पर चले एबे, सड़क पर चले एबे, भीख ले मांगबे कटोरा लऽ के तू। ओ सरकार, रुकू ना, बाबा के रुकू तू ना। अपमान केले हन। देखू, देब 1500 रुपया, यहाँ कहलिए हम देब अहाँके, बुझलिए कि नहीं? निकाल। लेकिन दुनू आदमी के होय के चाही धिया पुता। दुनू के जोड़ा जोड़ा लाल होतौ। भैंसियो तोरा के महींसो ओकरो। के, तोरा कनियो के। अच्छा ठीक है, ओहि ला दिक्कत नहीं है, लेकिन होते नहीं हो। होतै। हेतै केना नहि? बाबा कहि देलकै आ नहि हेतै? कहलकै जे बच्चा दुनू मतलब जोड़ा होते। पूछलिए, गारंटी है कि नहीं? गारंटी है कि नहीं? पूरा गारंटी है। अगर गारंटी नहीं है तो हम हमार एड्रेस पता लऽ ले आ जहाँ पर हम जे कुटिया में हम सब रहै छियै चेला गुरु, वहाँ पर तू पहुँच जेबे। नंबर नोट कर, नंबर नोट कर ना गे, फोन नंबर ना दियो बाबा, नंबर दियो। 95575 7676। भऽ गेलै ना? नोट कर लेलही? हाँ, कऽ लेलियै। पढ़ल लिखल से है, बुझलियै? हाँ। पढ़ल लिखल खानदान। एड्रेस हमरा भऽ सब गेलै जानै हमर जानै। बकरी सलोना। अच्छा, ठीक ठीक ठीक, बकरी सलाना। हाँ। होतै ना पीपर गाछ ला? हाँ हाँ। ठीक है, जाओ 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 जाओ। पैसा पहिले देब, ई गोली लेब तकर बाद ना। ए, लाउ ना तऽ लिउ ना अचरा में, जल्दी लिउ। लिअ, यहाँ के गोली भेलै। महींस तऽ है ना, महींस कोन अचरा में लेतै? अहाँ लऽ लिअ। लाउ ना हमरा। के देखभाल करे बेसी? बेसी हम देखभाल करै छियै। हाँ। तकरा राखू, करिकवा कपड़ा में महींस के टांग में बांधि देबै। आ एकरा बाँहि में बांधि देबै। लाउ, 1500 रुपया लाउ। बुझलही ना? हम बुझलियै। ओरिया 1500 कऽ रुपया बान्हि पहिले लिअ। लाउ ना। बान्हि लेबै तऽ पैसा बान्हि पैसा लेबै। पहिले दियौ। दऽ रहली हन। महामक्खी चूस है एकदम ई। लिउ, 1500 रुपया, जब होतै बच्चा ना तब अहाँके देब। नहीं नहीं, रख रख, तब हम जाइ छियै। ए? ला गोली। ला, ला ला। गोली लाउ। ए, ए, ए। गोली। लिउ, नहि मानबै तऽ इहो 500 लिअ। हाँ, ई भेलै ना बात। आब आब तू जाइते जाइते जे है, हम तोहर दुश्मन के नाम कहि दै छियौ। तोरा घर के जते नचनी नाच नचेन हो, के है तोरा पता हो? के है? मसमतिया हो। मसमतिया? हाँ। अरे बा मसमतिया। हाँ, हाँ। ओ बेटवा डाही मसमतिया सैया डाही। ये ये सुनो ना, पहले भैंस के जाकर बांध आबू ना पहले। कथी के? कथी देखन बाबा बांधला भैंस? सुनू ना। नहीं नहीं, पहले गाड़ी देबै ना ओकरा नहीं, धरले। नहीं, पहले हमरा सबके जाय दिया तब गाड़ी जाब। हाँ। पहले अहाँ महिष के अहाँ बान्हि के महीस के दऽ के आउ तकर बाद। जाओ, जाओ। झगड़ा फंसि जेतै ना। हाँ, हमरा सबके जाय दिअ। जल्दी निकलू, पहले जल्दी। अहाँ जाउ अहाँ ना। पहले जाओ महिष के बान्हने आओ। हाँ। हाँ, ठीक है, आबै छी हम तुरंत तुरंत। मक्खी चूस कर खाली देखलिही बुधनी के समस्या के आय आ 200 रुपया उतना मंगलियो तो हमरा नहीं देलकै। पैसा छो ना के चली गेल हमर साथ। त से चल गेल त कथी पैसा खर्च के? तो पैसा देना। हाँ? चली गेल हमर साथ। हां त पैसा ले ना, त देलियो 500 रुपया ले पकड़ 500 रुपया देलियो हमरा। हां त कते दियो? अरे साही हमारा तो हमरे 500 रुपया त देबी। से होतै से मतलब की से हो त कहां 100 रुपया द देलको? है नहीं, हमर हमर हिस्सा कम से कम 1000 रुपया दे। 1000 रुपया केना देबो? देखी मंगला के ठीक नहीं। देखै छी धोती हम किराया पर लेली हन, इहो किराया पर लेली हन, इहो किराया पर है, छोरा के लेली हन 500 पर बात क के एकरो 500 रुपया देबै। ले रे 500 रुपया। देखी 500 रुपया दे दे, 500 रुपया में तू दिन बांट लीही। फिर कह देलो ज्यादा नहीं अथी कर। अरे तो हमरे साई हमरे बुद्धि देला, तू हमरे पैसा नहीं देबी। बुद्धि तू देली त किया ना से से ठेक लेला? हां हम देखली केना केना ओकरा घुमा के फेरा में फंसा के चक्रव्यूह में फंसा के आ तब जाके लेली हन। तो हम जिंदगी में बुद्धि देलियै। केहन मक्खी चूसो जे देत को एको तू तो रुपया हेबे कर, लेकिन ओहिला ना हम तोरा कहने छलियै। चल, देना 500 रुपया कम से कम। एको गो रुपया नहीं मिलतो। अरे देना दोसरा दिन फिर हम साई से ठकवा देबो। ना वो बात नहीं है, चल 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 तोर से आबे हो, चल बाक। देख लेलियै, कहै छै ने कि सीधा उंगली से घी नहि निकलै छै तऽ उंगली के टेढ़ा करही पड़ै छै। हम साई से 200 रुपया मंगलियै तऽ हमरा नहि देलकै। आइ बाबा बनि के एलै ठकलकै तऽ 200 के बदले देखलियै 1500 रुपया खर्चा कऽ लेलकै। ओहि दुआरे कहै छी कि अभियो लागैए आदमी सबके जे अंधविश्वास नहि गेलै हँ। सही सही काम ला पैसा खर्चा करला नहि निकालै छै, लेकिन उहे कहीं ठकाइके होइ छै तऽ कते कते 5-5 10-10 हजार रुपया आदमी ठका जाइ छै। ताहि दुआरे कहै छी कि सब सच्चाई पर आउ, ठक ठुक पर विश्वास नहीं करू। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।